मिथिला समाज गोवा के 13म वार्षिक उत्सव पर मुख्य अतिथि वास्को का एमएलए कृष्णादाजी सालकर जी, पैट्रन मिथिला समाज वीके झा जी, विशिष्ट अतिथि और विद्यापति के ऊपर सेहो पीएचडी बुझाइए केने छथिन लाल साहेब। इंजीनियरिंग के गप तऽ नहि केलखिन, विद्यापति के खूब केलखिन। और तमाम अतिथिगण जे आइ एहि सभागार में उपस्थित छथि, बहुत हमरा खुशी भऽ रहल यऽ कि जे पहिल सामाजिक फंक्शन हम गोवामे अटेंड कऽ रहल छी से मिथिला समाजके फंक्शन। जखन हमर गोवामे पोस्टिंग, गोवाके पोस्टिंग ऑर्डर आयल तखन तऽ हमरा नहि बुझल रहए कि 25 दिनके बाद जे छै मिथिला समाजके कोनो फंक्शन हेतै। और असेंबली जे चूँकि जहिया हम ज्वाइन केलियै असेंबली ओही दिन स्टार्ट भेलै और 7 तारीखके असेंबली खतम भेलै, तऽ हम एखन पंजिमके बाहर गोवाके बेसी नहि देखलियै, कियाकि असेंबलीके टाइममे बेसी मूवमेंट हमसब नहि करै छी। कोनो क्वेश्चन आबि गेलै, कोनो तेहन प्रश्न आबि गेलै, कोनो एहन मुद्दा आबि गेलै तऽ ओहि लेल उपस्थिति कनि असेंबलीके आसपास ठीक रहै छै। तऽ ओकर 1-2 दिनके बादे लेकिन हमरा फोन आयल रहै अहाँके कि एना एना ई फंक्शन भऽ रहल छै से अहाँके हमसब आमंत्रित करै लए चाहै छी। और ओकर नेक्स्ट डे हमरा सबके भेंट भऽ गेल और आइ जे छै से अहाँ सबके सामने उपस्थित छी। एकटा तऽ ई छै कि एहि सब तरहक जे फंक्शन होइ छै ओ सांस्कृतिक निरंतरताके बना कऽ राखैके लेल बहुत जरूरी छै। जे साहित्य और संगीत हर समाजके जे छै, हम बुझै छियै बाँकी सब चीज खतम भऽ जाइ छै, जे बाँकी जते स्किल छै पढ़ाइ लिखाइ सब खतम भऽ सकै छै, लेकिन साहित्य और संगीत अगर खतम भऽ गेल तऽ समाज खतम भऽ गेल। तऽ एहि दूटा जे पहलू छै संस्कृतिके, साहित्य और संगीत, ओकरा बना कऽ राखैके लेल एहि तरहक जे फंक्शन छै ओ बड्ड जरूरी छै। तऽ एहि लेल हम अहाँ मिथिला समाजके साधुवाद धन्यवाद दै छी जे अहाँसब गोवामे 13म बेर जे छै ई फंक्शन कऽ रहल छी। तऽ कंटिन्यूअस जे छै 11th आब 13 साल भेलै, 13 सालमे 13म फंक्शन छै। तऽ कोनो अहाँ कोविडमे भऽ सकैए कोनो गैप भेल हेतै तऽ भेल हेतै, अदरवाइज हर साल कऽ रहल छी, एहि लेल अहाँसब धन्यवादके पात्र छी। आओर दोसर चीज जे हम कहै लए चाहब कि ऑर्गेनाइज सेक्टरके जते मैथिल छथि हुनका बारेमे तऽ सबके बुझल रहि रहल छनि, लेकिन अनऑर्गेनाइज सेक्टरमे जे छथिन हुनकर मैपिंग भऽ सकैए कि, कियाकि कोनो समाजके अगर हम गठन करै छी तऽ ओकर केवल वैयक्तिक उद्देश्य नहि भऽ सकै छै। अगर अहाँ ओहि तरहक व्यक्तिके मजबूत बनेबै जकरा मजबूती चाही, तखन जे छै से एकटा लार्जर ऑब्जेक्टिवके अहाँ फुलफिल करबै और गोवा समाजके सेहो ओहिसँ मजबूती भेटतै। कियाकि एक कमजोर व्यक्ति जे छै से मैथिल समाज और गोवा समाज दुनूके लेल ठीक नहि छै। तऽ अहाँके ई मैपिंग कऽ कऽ ओकर चार्टर की हेतै, केना करबै, की करबै, ई सब बहुत आवश्यक छै। और मैथिल समाजके चूँकि हम DGP छी तऽ हमर तऽ इएह अपेक्षा रहत कि जखन हम गोवा DGP के चार्ज छोड़बै ताबे तक मैथिल समाजके कोनो व्यक्तिके खिलाफ पुलिसके एक्शन नहि लिअ पड़त। इएह जे छै से हमर अपेक्षा अछि। बाँकी हमरासँ जे बनि पड़तै से डेफिनेटली हम छियै, पूरा गोवाके लेल छियै, मिथिला समाजके लेल एतऽ छियै। पुलिसिंग सर्विस केना बेहतर भऽ सकै छै सबके लेल ओ हमर प्रयास रहतै। ओहिमे जते हमर एकटा प्रतिनिधि तऽ एतऽ छथिन और ओ मिथिला समाजके कंटिन्यूसली अहाँ कहिए रहल छियै छठि तकमे सेहो उपस्थित होइ छथिन। तऽ बहुत बहुत सर आपका धन्यवाद कि आप इतना सहयोग कर रहे हैं, क्योंकि जैसा वसुधैव कुटुम्बकम जब हम सारी दुनिया को कहते हैं तो अपने देश में तो है ही, सब समाज जो है अपना ही समाज है, सबको मजबूत होना चाहिए, अच्छा होना चाहिए, आगे बढ़ना चाहिए, सबको सहयोग करना चाहिए ताकि ये देश ऊपर उठे। बहुत बहुत आप सबका धन्यवाद।